मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ पुनः अहाँ सभक समक्ष साहित्यिक यात्रा लऽ कऽ उपस्थित छी अपना मैथिलीक स्नेही चैनल पर नव एपिसोडमे। सबसँ पहिले आइ छोटी दिवाली छियै, काल्हि धनतेरस छलै आ काल्हि दिवाली हेतै। हम अपना जतेक हमर सब्सक्राइबर छी सभगोटाके दिलसँ धन्यवाद दऽ रहल छी। जे नहि सब्सक्राइब कयने छी, सुनि रहल छी, हुनको धन्यवाद दऽ रहल छी। सङ्गहि हम ई कहऽ चाहै छी जे ई दिवाली जे छै से अपना सभक जे बीच ई दिवाली एकटा उमङ्ग लऽ कऽ आबै छै। ई उमङ्ग जे होइ छै से हर्षोल्लासके साथ सभगोटा मनाबी। आ धियापुताके एकटा बात कहब जे धियापुता सब एहिबेर फटक्का कनि कम फोड़ब, एहि दुआरे जे एकटा दुष्ट कंट्री अछि अपना बगलमे चाइना, ओ बहुत सारा जे छै चाइनीज फटक्का सब जे छै से अपना भारतके मार्केटमे जे छै से ओ भेज देलकै हँ। आ ओ फटक्का सब जे छै से कखनो कखनो खतरनाक स्थिति पैदा कऽ दै छै। ताहि लए कऽ एहि सब परमे कनि ध्यान राखब। अगर धियापुता सब बड्ड लौल करै छथि, बड्ड बड्ड करै छथि जे हमरा नहि फटक्का फोड़ैएके अछि, जरबैएके अछि, तऽ कनिए ओकरा जे छै से विवेकपूर्ण ढङ्गसँ जे छै से एहि सब चीजके कयल करू। तऽ श्रोतागण, आइ जे अहाँ सभक समक्ष हम उपस्थित भेलहुँ हँ, आइ साहित्यिक यात्रामे आइ हमरा हमर दादाजी याद आबि गेला। हमर दादाजी अनायास आँखि भरि गेल। आब तऽ नहि छथि, दिवंगत भऽ गेल छथि। परम महान छलथि, बहुत महान छलथि आ हमरा बहुत स्नेह भेटल हुनकासँ। तऽ श्रोतागण, हमरा याद यऽ जे इएह दिवालीके पूर्व सन्ध्या छलै, हमरा एकटा ओ कथा कहने रहथिन। कथा बड़ा मार्मिक कथा छलै, चेतनापूर्ण कथा छलै। आइ भोरेसँ हमरा ओ कथा याद अबैए। कथा जखन याद आयल तऽ विचार भेल जे किए ने आइए हमरा कथा सुनेने छलखिन ओ हमर दादाजी, तऽ आइ ओ कथा अहाँ सभक समक्ष राखल जाय। तऽ ई कथा जे छै से मार्मिको कहि सकै छियै आ चेतनापूर्ण तऽ छैहे। अपना सबके व्यावहारिक जीवनसँ जुड़ल ई एकटा कथा छै, दन्त कथा कहि सकै छियै, दन्त कथा छियै, दन्त कथा एकरा हम कहि सकै छियै। हमर दादाजी एक्चुअली किछु हुनका बारेमे हम कहऽ चाहै छी। ओ जखन हम क्लास 5वीं 6वींमे छलियै ओहि टाइममे ओ दिवंगत भऽ गेलखिन। सर्विस होल्डर रहथिन, कलकत्तामे रहै छलखिन ओ आ हुनकर जे छै से ओ पोस्ट ऑफिसके पोस्ट मास्टर रहथिन। परञ्च साहित्यिक अभिरुचिके लोक रहथिन ओ, शब्दे नहि भेटैए हुनका लेल। हमरा साहित्यके प्रति झुकाव जे भेल हुनके कारण, ओ हमरा बहुत किछु सिखेलथि। बंगला पर जहिना हुनका पकड़, तहिना अंग्रेजी पर, तहिना अपना मैथिली पर, तहिना हिंदी पर, सब साहित्य पर हुनका बहुत बहुत ज़्यादा पकड़ छलनि। ओ जे कोनो धार्मिक किताब सब जे पढ़ै छलखिन तऽ ओ बंगलावला बेसी काल देखै छलियनि जे बंगले भाषामे जे ओ पढ़ै छलखिन। आ किछु किछु बंगला जे हमहूँ सिखलहुँ तऽ हुनकेसँ सिखलहुँ। हुनका पुनः नमन करै छियनि। तऽ श्रोतागण, बारम्बार हुनकर नाम लै छी तऽ हमरा आँखि भरि जाइए। ई कथा जे छै से अपना सामाजिक जीवन परमे आधारित एकटा कथा छै। कहने रहथिन जे एहि कथाके याद रखिहऽ बौआ, ई जीवनमे काज दैवला कथा छै। वएह कथा आइ अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी। ई कथा छै, एकटा महादेवके भक्त छलाह, बहुत परम भक्त छलाह महादेवके आ गृहस्थ जीवन जीबै छलाह। ओ गृहस्थीमे हुनकर जीवन जे छलनि से आब बुझिते छियै जे गृहस्थक जीवन केहन होइ छै। गृहस्थक जीवन तऽ ओतेक बढ़िआँ अपना सभक ओहिठाम तऽ नहि रहै छै। आ अपने प्रान्तक कथा ओ कहने रहथिन जे अपने प्रान्तक ई कथा छियै। तऽ ओ गृहस्थीमे बहुत गरीबीमे जीवन जीबै छलथि, परञ्च महादेवके एहन अनन्य भक्त छलाह ओ जे बिना मतलब हुनका जल देने ओ कोनो भी अन्न जल ग्रहण नहि करै छलखिन, एतेक अनन्य भक्त छलखिन। चाहे खेतमे कोदारि पारैत पारैत 3 न बाजि जाउ, 2 न बाजि जाउ, ओ ओतऽसँ घुरैत पोखरिमे या धारमे स्नान कऽ कऽ अबैत, अयलाके पश्चात महादेवक मन्दिरमे जाकऽ जल चढ़ाबैत आ तकर बाद आबिकऽ अपन अन्न जल ग्रहण करै छलथि। एहि तरह हुनकर अपन जीवन बीतै छलनि। बहुत अपन हुनका कोनो राग द्वेष नहि छलनि अपना जीवनसँ। जहिना जीबै छी तहिना जीबै छी, जहिना जीबै छी तहिना सीबै छी, इएहवला बात छलनि। परञ्च घरनी हर आदमीके श्रोतागण घरनी जे होइ छै से कनिए इन्सपिरेशन सेहो दै छै। हुनकर जे घरनी रहथिन ओ एहि जीवनसँ बड्ड तङ्ग रहथिन, बड्ड तङ्ग, बड्ड मतलब डेली दुनूके जे छै से खूब झगड़ा होइ छलनि। एतेक झगड़ा होइ छलनि जे मतलब ओहि गृहस्थ जे छलखिन ओ से हुनका मतलब बहुत परेशानी होइ छलनि एहिसँ। एक दिना हुनकर घरनी भोजन जहन हुनका देलकनि खायके लेल, कहलखिन हे यौ अहाँ हम बड्ड पैघ महादेवक पुजारी छी, बड्ड पैघ पुजारी छी, बाबासँ माँगै नहि छियै किछो? कहलकै की जे की मँगबै? कहलकै जे हे ओ तऽ अनढरनक ढरन छी, अहाँ तहन एहन पूजा किया करै छी? अहाँ 3 बजे 2 बजे अहाँ भूखे प्यासे रहै छी आ तखन आबिकऽ जे छै से हुनकर अहाँ आराधना करै छियनि, हुनका जल दै छियै, तकर बादे अहाँ अन्न जल ग्रहण करै छी। तऽ आइ अहाँ जे छै से आइ हुनकासँ किछु माँगब। तऽ कहलकै ठीक छै बेस, बेचारा की करता, झगड़ाके डर छलनि। ओ कहलखिन जे ठीक छै अहाँ कहै छी तऽ आइ हम हुनकासँ माँगब। ओ जे छै अपन खेतसँ कोदारि तोदारि पारिकऽ स्नान तस्नान कए कऽ घुरला। घुरला तऽ महादेवक मन्दिरपर हुनकर जे डेलीके रूटीन छलनि ओहि डेली रूटीनके हिसाबसँ ओ महादेवक मन्दिरपर अयला, देवाधिदेव महादेवके जाकऽ जल ढारलखिन आ हम याद आबि गेलनि ओ बात। कहलखिन हे महादेव, हे बाबा, सब दिन तऽ तोरा हम पूजा करै छियौ, बड़ा मतलब बिना अन्न जलके हम एते काल रहै छी आ तखन तोरा हम पूजा करै छियौ बाबा, तोरासँ हम कहियो किछु मङ्गलियौ नहि, लेकिन आइ हम माँगि रहल छियौ। एतेक बात कहैत देरी कि महादेव ओहि शिवलिङ्गमे सँ निकलि कऽ एकदम बिल्कुल असगरे मन्दिरमे, ओ 2-3 बजे के रहतै मन्दिरमे, केओ नहि रहै छलै, असगरे ओ गृहस्थ रहथिन। ओ महादेव शिवलिङ्गमे सँ निकलि कऽ सामने आबि गेलखिन। सामने जाके आबि गेलखिन तऽ ई तऽ आओर अचम्भित, आइ रे बा महादेव तऽ आबि गेला। ए ई पकड़ि कऽ महादेवके पैर पकड़ि कऽ, बाबा हो बाबा, तू तऽ आबि गेल हक, हमरा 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 तू उद्धार कर। कहलकै कि जे ठीक छै मांग, उठ उठ उठ, पहिने उठ उठ, सुत, पैर छोड़, तोरा भक्तिसँ हम बड़ प्रसन्न छियौ, तू ठीके वास्तवमे एकदम आत्मा साधि कऽ हमर पूजा करै छह, तोरा जे छै से आइ मांग, तू हमरासँ जे मांगबह सब हम तोरा देबौ। आब ओ बेचारे गृहस्थ जे ठाढ़ भेला तऽ हुनका आब यादे नहि आबनि जे हम की मांगै छी। कहै छै बाबा कनि काल रुकऽ तू, हम अपना कनिआँसँ पूछि कऽ आबै छियऽ, हम अपना कनिआँ घर घरनीसँ पूछि कऽ आबै छियऽ। कहलकै कि रे बच्चा सुन, एम्हर सुन, घरनीसँ जाबऽ पूछ ओतेक टाइम नहि हमरा, पूरा संसारके तीनू भुवनके हमरे देखऽ पड़ै छै, आ तोरा तोरा लेल हम एतेक काल वेट नहि कए सकै छियौ, ओतेक ओतेक पलखति हमरा पास नहि अछि, एम्हर आ मांग ने रे तू, तोरा जे मांगैके छौ से मांग ने, की लेमे तू, पैसा कौड़ी जे जे तोरा मांगैके छौ सोना चाँदी से मांग ने। हमरा तऽ किछु अथी मोने ने अस्थिर रहै छै, होइ छै ई मांगी कि ई मांगी कि ओ मांगी, आ इहो होइए ने जे हम ई मांगि लेबै आ ओ नहि मंगबै तऽ ओ घरनी जे छै से हमरा सङ्गे झगड़ा करत, तऽ ताहि लए कऽ जे छै से हम हमरा कनि पूछऽ दितहुँ तऽ बढ़िआँ हेतै बाबा, हमरा कनि जाय दिअ। कहलकै कि नहि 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 सुन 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 हमरा बाबा की केलखिन, एकटा घंटी अपन ओहिठमा बाबा एना कऽ हाथ उठेलखिन, जहन देवाधिदेव महादेवे प्रकट भऽ गेल छलखिन, ओ घंटी लए कऽ कहलखिन कि ले ई घंटी, ई घंटी ले, जखन तोरा कोनो चीजके खगता भए जाउ एक बेर घंटीके डोला दिहन टन टन टन, जा कि घंटी टन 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 हेतै कि ओहिमे से आवाज निकलतै, मांग की मंगै छह तू हमरासँ, तऽ तू मांगि लिहन जे जे तोरा खगता हो मांगि लिहन, कोनो अथी शर्त नहि छै जे कए कए बेर बजेबही, जक जए बेर बजबैके हो तए बेर बजबिहन, जे मंगबही से तोरा भेट जेतौ। हँ बाबा सब चीज? तऽ हँ, 2 हजरियाके नोट सेहो भेट जेतै, हजरियाके नोट सेहो भेट, हँ बरौ जे मंगबही सोना चाँदी हीरा जवाहरात जे मंगबही सब चीज भेटतै रौ, महल अटारी मंगबही ओहो भेटतै, बढ़िआँ बढ़िआँ गाड़ी मंगबही सेहो भेटतै, सब भेटतै। बड़ा खुश भेल भेला ओ गृहस्थ, घंटी लेलथि आ कहलखिन कि ठीक छै बाबा। बाप रे बाप, बाबाके पैर छुइ कऽ प्रणाम केलथि आ कहलखिन बाबा हम जाइ छी, आब अहूँ जाउ। जाके ओ जाय लगला, कहलखिन अरे बच्चा सुन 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 एम्हर आ। गृहस्थ घुरलै, घुरि कऽ अयला तऽ बाबा कहलखिन जे सुन, एहि घण्टीमे एगो आओर करामत छै, बुझलिही कि नहि? एहि घण्टीमे एगो आओर छै करामत। तू जे मङ्गबही जतेक तऽ तोरा तऽ ओतेक भेट जेतौ, परञ्च तोरा जे पड़ोसमे रहैवला लोक हेतौ तोहर पड़ोसिया, तकरा तोरासँ दुगुना भेटतै। आँय, ओ गृहस्थ कहै छै, आँय, ई की, ई की कहै छी? मङ्गबै हम आ हमरा पड़ोसियाके भए जेतै दुगुना? ई तऽ असम्भव बला बात तू अहाँ बजै छी महादेव। कहलकै नहि, एहि घण्टीमे तऽ करामत वएह छै। तू माँगबिही 1 लाख रुपैआ, तोरा घरमे 1 लाख हेतौ, तोरा पड़ोसियाके भए जेतौ 2 लाख। तू माँगबिही 1 करोड़ रुपैआ तऽ तोरा घरमे 1 करोड़ हेतौ, पड़ोसियाके भए जेतौ 2 करोड़। तू एगो तू बढ़िआँ गाड़ी मँगबिही, तोरा पड़ोसियाके 2 गो बढ़िआँ गाड़ी भए जेतै। ओ कहलकै ठीक छै। बाबा लगमे बजता की, बेचारा अपन घण्टीके लेलथि आ कहलकै अपन रस्तामे जाय लगला। कहलकै ठीके कहै छै ई बाबा, जे छै महा बताह बाबा छै, बताहा बाबा, भङ्गिया बाबा। कहू तऽ, पूजा केलहुँ हम, घण्ट आ वरदान मङ्गलहुँ हम, आ मङ्गबै हम आ हमरासँ दुगुना हमरा पड़ोसियाके भए जायत, ई तऽ महा अनर्थवला बात। एहन बाबाके वरदान लए कऽ की करब हम? तऽ ओ अपन की केलथि ओ गृहस्थ, ओ घण्टीके गमछामे लपेट कऽ, खूब बढ़िआँसँ लपेट कऽ आ चुपचाप आबि कऽ अपना पूजा घरमे राखि देलथि। अपना घरनियोके नहि कहलखिन जे बाबा हमरा किछु देलकै। घरनी बिसरि गेल रहै बात जे की मतलब की मङ्गलहुँ कि नहि मङ्गलहुँ, ओहो बात बेचारी अपन बिसरि गेल। खाना ताना देलकै, खाना खा कऽ अपन बात आई गई वला बात भऽ गेलै। ओ अपन लेकिन घण्टीके जा कऽ ओ गमछामे लपेट कऽ आ ओ पूजा घरमे राखि देल देने छलखिन। तकर बाद एक दू दिना समय बीत गेलै। गृहस्थ गेल छलै पूजा खेत, हुनकर घरनी गेलखिन पूजा घर निपैके लेल। निपैत निपैत ओ देखलखिन जे पूजाके जे ओ भाजन सब जे राखैवला एकटा नहि होइ छै फुलडाली, ओहि फुलडालीमे देखलखिन एगो गमछामे लपेटल कोनो चीज। तऽ श्रोतागण, एकटा ई बात जरूर सभगोटा मार्क केने हेबै, स्त्रीगणके ओहि सब चीजपर बेसी रहै छै खोद बेद लागल छै, ई छियै की आखिर? ओ लपेटल छलै ओहिमे, ओहिमे लपेटल जे छलै से हुनका बड़ा आश्चर्य भेलनि जे एहिमे छै की आखिर, किया लपेट कऽ रखने छथिन, एहिमे छै की? तऽ ओ घण्टीके ओ अथी ओहि लपेटलाहाके धीरे धीरे गमछाके खोललखिन। गमछा खुलैत गेलै, खुलैत गेलै, खुलैत गेलै, खुलिते खुलिते ओ आबि गेलै घण्टी। घण्टी जेना जाकि एनाके हाथमे उठेलखिन कि टन दऽ आवाज भऽ गेलै। टन दऽ जाकि आवाज भेलै आकि ओहि घण्टीमे से आवाज भेलै, माँग, की मङ्गै छँ? कहलकै कि आँय, जे मङ्गबै से दए देबही? हँ हँ, माँग ने, जे मङ्गबै से सभटा भेट जेतौ। कहलकै हे, हमरा घरमे देखै नहि छी, पूरा कोठी तोठी खाली छै, ने चावल छै, ने दालि छै, ने आटा छै, ने गेहूँ छै, ने सब्जी छै, किछु नहि छै। कहलकै जो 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 जो, सभटा छौ तोरा घरमे, जाकऽ देखने आ। घण्टी राखि देलक आ जाकऽ देखने आयल। अरे बा, पूरा घरमे कोठी सबमे चावल गेहूँ सब भरल, दालि तालि सब, कोनो चीजके कमिए नहि। आब तऽ ओ बेचारी बड़ा अथी प्रसन्न। फेर एली, फेर घण्टी बजेलथि, फेर टन टन दऽ आवाज भेलै, ओहिमे से निकललै, बा माँग, की मङ्गै छै? कहलकै कि हौ, सब चीज तऽ भेलै, आब कनि घर तर जे ठीक भए जेतै तऽ कनि नीक होइतै। ई घर जे झोपड़ामे रहै छी, पक्का बनि जइतै बढ़िआँ, कनि मार्बल तार्बल लागि जइतै तऽ नीक छलै। कहलकै ठीक छै, ए मस्त, जो भए गेलै। ए कनिए हम घण्टी बजाके एम्हर घुमै देखै, घर तऽ झोपड़ी बनि गेल, एकदम बिल्कुल टाइल्स लागल, मार्बलके फर्स्ट क्लास पक्काके हवेली बनि गेल। फेर फेर जाकऽ ओ घण्टी बजेलथि, की की मङ्गै छऽ? ओहि बेर ओ कहलखिन कि जे देखै नहि छऽ, हमर हमर कपड़ा लत्ता नहि यऽ, बैसब जे सोफा तोफा सब नहि छै घरमे, बेड तेड डबल बेड सब नहि छै, ई सब दए दए। ओहो सब भऽ गेलै, सबटा भऽ गेलै। सबटा भेलाके पश्चात जे छै से मने काया पलट भऽ गेलै ओहि घरके। ब्राह्मणी, मतलब ओ गृहस्थके जे ओ पत्नी रहथिन से एकदम बिल्कुल मैडम सेठानी जकाँ, एकदम बिल्कुल नया कपड़ा, बनारसी साड़ी आ एकदम गलामे डायमंडके एकदम सेट सब पहिरने, एकदमसँ बिल्कुल चिन्हऽमे नहि अबै छलखिन। तावत मतलब ओ ओम्हरसँ जे छै से घुरल फिरल कतहुसँ ओ गृहस्थ जे छै से अयला। अयला तऽ अपने टोलमे हुनका अनभुआर देखलखिन जे अरे बा, हमर झोपड़ा एतऽ घर छलै, ई घर कहाँ गेलै? घर तऽ अछि नहि। बड़ा परेशान। एक गोटाके पुछलकै, यौ, हमर घर नहि चिन्हैमे अबैए। कहलकै कि यौ महाराज, इएह तऽ घर छी, पता नहि केना अहाँके घर एहन बनि गेल, ई तऽ हमरा पता नहि अछि। आ देखियौ ने, अहाँके बगलमे एकर घर छै, इहो केना बनि गेल? ओहो, जाके एतेक बात कहलकै। कहलकै जो रे डकनिया, तू डाका देलेँ। तू चौपट कए देलही। अस्थिरसँ घरमे घुसला, घरमे घुसलाके बाद देखै छै जे ओ गृहस्थ, गृहस्थके जे पत्नी रहथिन, सोफापर बैसल बड़ टी वी पर के रिमोटसँ जे छै से टी वी सब देख रहल छथि, घर तऽ फर्स्ट क्लास एकदम चकाचक। तऽ कहलकै ई, कहलखिन कि किए अहाँ बजा देलियै घण्टी? तऽ की करबै, बजायब नहि? अहीं जकाँ कोनो हम बेवकूफ छी महाराज? एतेक दिनसँ ओ रखने छलहुँ आ आब गरीबीमे जीबै, वाह, अहूँ खतम लोक छी। कहलकै की जे हम किया रखने रहियै से अहाँके पता अछि? अहाँ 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 तऽ जनाना छी, अहाँके कोनो अकिल बकिल यऽ? अहाँके कोनो अकल नहि यऽ। एम्हर आउ। खिड़की लग लऽ जाकऽ कहलकै, देखियौ फलम्माके, हमर जे पड़ोसिया यऽ ओकर देखियौ, अहाँके एक मंजिला घर बनल, ओकर ओकर भए गेलै 3, 2 मंजिला। अहाँ यदि एगो सोफा मङ्गने हेबै तऽ ओकरा घरमे चारि गो सोफा, 2 गो सोफा भए गेल हेतै। अहाँ यदि 1 करोड़ मङ्गने हेबै तऽ ओकरा 2 करोड़ भए गेल हेतै। अहाँके एगो टी वी तऽ ओकरा घरमे 2 गो टी वी भए गेल हेतै। कहलकै जे भए गेलै तऽ भए गेलै। ओ हुनकर पत्नी कहलकै, भए गेलै तऽ भए गेलै, एहिसँ की छै? हमरा तऽ भए गेल ने। कहलकै, नहि नहि, ई तऽ हम नहि बर्दाश्त करब, ई कथमपि नहि भऽ सकै छै, ई हम हमरासँ सम्भव नहि यऽ, ई हम बर्दाश्त नहि करब। ई अपन गेला ओ गृहस्थ, जाकऽ घण्टीके जे छै फेर एक बेर बजेलै अपनेसँ। जाकऽ घण्टी बजलै, कहलकै, माँग, की मङ्गै छै? ई जे तू हमरा घरक आगूमे जे छै से एगो एहि कोना पर, एगो एहि कोना पर इनार खोदबा दए। कहलकै, ठीक छै, जो देखी। के इनार खोदा गेलै, इनार खोदा गेलै आ पड़ोसियाके ओ अङ्गनामे जे छै चारि गो इनार खोदा गेलै, बुझलियै? आ तकर बाद कहलकै कि जे फेर घण्टी ओ जाकऽ ओ गृहस्थ जे छलाह से फेर घण्टी बजा देलथि। फेर जे घण्टी बजेलथि, कहलकै, आब माँग, की मङ्गै छै? कहलकै कि जे हमर जे ई एगो आँखि छह, एकर आँखिके फोड़ि दए। कहलकै, ठीक छै, तोहर एगो आँखि फुटलो गेलो तोहर आँखि। ओ एगो आँखि ओकर फुटि गेलै। पड़ोसियाके दुनू आँखि फुटि गेल, दुनू आँखि फुटि गेल। आब ओ पड़ोसिया बेचारा आन्हर, ओकरा अङ्गनामे हिनका ई तऽ मतलब एगो आँखि फुटलनि तऽ ओतऽ कना भेला, लेकिन ई सोचलै जे एगो कनाहो भए गेल तऽ हम जियब, इनारमे तऽ नहि खसब। आ पड़ोसिया जे छै से ओ तऽ दुनू आँखिसँ हुनकर फूटल हेतनि, ओ ओ निकलता आ इनारमे खसि पड़ता, मरि जेता। तऽ वएह भेलै, ओ पड़ोसिया जे छै से दुआरि पर से उतरलै बेचारा, बरामदासँ नीचाँ एलै, इनारेमे खसि कऽ मरि गेलै। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा चेतनापूर्ण कहानी छल। ई कहानी हमरा दादाजी कहने छलथि बहुत पहिने, बचपनमे ई कहानी कहने छलथि। हमरा अनायास आइ हमरा याद आबि गेल जे आइए दिवालीसँ एक दिन पहिले हमरा कहने छलथि। हम बहुत बच्चा रही ओहि टाइममे। ओहि टाइममे ई कहानी हमरा कहने छलथि तऽ हमरा याद आबि गेल। आइ हम ई चेतनापूर्ण कहानी सभगोटाके सामनेमे रखलहुँ। ई कहानी केहन लागल? ई कहानी दन्तकथा छै। बीच बीचमे हम सभ तरहके साहित्यिक जे छै ओ तऽ दैए रहल छी। इहो दन्तकथा सब जे छै से एक प्रकारके साहित्य भेलै। केहन लागल ई से निश्चित अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ सब्सक्राइब केलाके बाद जे छै नोटिफिकेशन बेलके जरूर ऑन कऽ लेब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जे केओ गोटा गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।